नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू में मुख्य समाचार। 4 महीना में विपदक घटना में देश भर 455 गोटे के मृत्यु, बाढ़ से सबसे बेसी 272 गोटे के जान गेल तथ्यांक सार्वजनिक। बाढ़ जेहन विपद व्यवस्थापन सहित विषय में ध्यान देव सांसद सबसे प्रदेश सरकार के ध्यान आकर्षण, सरकार प्रतिबद्ध रहल कथन। सरकार के देने समर्थन तत्काल फिर्ता नहीं लेबाक राजपा से स्पष्ट, किछ दिन रुकबाक अध्यक्ष मंडलक सदस्य महतो के कथन। कार्यक्षेत्र में खटल समय मृत्यु भेल सैनिक परिवार के 7 वर्ष धरि पूरा पारिश्रमिक देबाक व्यवस्था कयल गेल। आ प्रस्तावित प्रधान न्यायाधीश जोशीक संसदीय सुनवाई निर्णय अखनो नहीं आयल, बेर बेर बैसार स्थगित कयल गेल। 4 महीना में विपद घटना से देश भर में 455 गोटे के जान गेल सरकार जनौलक अछि। गृह मंत्रालय देने जानकारी अनुसार 2075 साल वैशाख 1 गते से साउन 12 गते धरि डूबि कऽ आगिलगी, नाव सवारी, बाढ़ि, भूस्खलन, ठनका सहित विपद घटना से 455 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि अवधि में डूबि कऽ 272, नाव उलटि कऽ 1, आगिलगी से 10, बाढ़ि से 28, भूस्खलन से 43, बरसात से 7 आ ठनका से 40 गोटे के जान गेल अछि। मृत्यु होबयवला में 309 पुरुष आ 146 महिला छथि। तहिना विपद घटना में पैघ 72 गोटे बेपत्ता भेनाइ संगे 2230 गोटे घायल भेल छथि। संगे 3775 घर प्रभावित आ 201 गाय मालक गोहाली में क्षति पहुँचल अछि। एहि वर्ष विपद से मात्रे देश के 1,94,84,18,000 के क्षति पहुँचल मंत्रालय जनौलक अछि। बीतल वर्ष विपद में पैघ देश भरि 597 गोटे के जान गेल छल, जाहिमे 357 पुरुष आ 240 महिला छल। प्रदेश सभा काल्हिक बैसार में सेहो प्रदेश सभाक सदस्य सब अपन अपन क्षेत्र, जिला आ पार्टीगत बात सब उठान केने छथि। भिनसर 11 बजे बजाओल गेल बैसार में प्रदेशक सांसद सब बाढ़ि आ बाढ़ि से बढ़ल जोखिम न्यूनीकरणक लेल सरकार के ध्यान आकर्षण करौने छथि। ओ सब मुख्यमंत्री संघीय सरकार के गलत नजरी से देख रहल सेहो आरोप लगौलक अछि। विपद आइसके या बाढी पीडित आइसकेपछि खास गरेर 3वटा कुरामा हामीले विशेष ध्यान पुर्याउनु पर्ने हुन्छ। त्यो 3वटा कुरा के हो भन्दाखेरि पूर्व तयारी, विपद व्यवस्थापन हो। विपद आउनुभन्दा अगाडि पूर्व तयारी गर्नै पर्छ। हामीले हेरेको छौँ, म रेड क्रसमा थिएँ, त्यहाँ हामीले पटक पटक समस्या भोग्ने गरेका थियौँ। विपद आइसकेपछि, बाढी पहिरो आइसकेपछि, आगलागी भइसकेपछि हामी त्रिपाल खोज्न जान्छौँ, हामी चामल खोज्न जान्छौँ, हामी पैसाको प्रबन्ध गर्न जान्छौँ। त्यसले भएन सभामुख महोदय। त्यसको राजावादी और कांग्रेस जे हमरा सबके अधिकार से वंचित केने, हम सब बार-बार कहिए, हम सब धरती पुत्र छी, हम सब मधेशी छी, त हमरा सबके छाती पर गोली मारे वाला यही कांग्रेसी सरकार और राजा के पैक पर चले वाला ई कांग्रेसी पहचान के मुद्दा के अगाडि बढ़वे वाला कम्युनिस्ट पार्टी हम सब, हम मधेशवादी सब। अब राजावादी जिंदाबाद, पंचायती व्यवस्था जिंदाबाद, कन्हा पर बैठ कर गुलामी करे वाला कांग्रेसी आई संकेतावादी आई जनतावादी कदापि नहीं भऽ सकै। ई खोल ओढ़ि कऽ समय परिस्थिति अनुसार के खोल ओढ़ि कऽ बाघ बाघ होइ छै, बिलाइ बाघ नहि बनि सकै। आदरणीय सभामुख महोदय, ओ सब महंगी बढ़ैत गेल आ भ्रष्टाचार नियंत्रण पर सरकार ध्यान नहीं देने आरोप सेहो लगौने छथि। ओ सब बलात्कार आ हत्या जेहन आपराधिक गतिविधि बढ़ैत गेल कहि कऽ दोषी के कड़ा कार्यवाहीक व्यवस्था आन आ कर माग केने छल। बैसार में मुख्य न्यायाधिवक्ता काज कर्तव्य अधिकार तथा सेवाक शर्त संबंधी अध्ययन समिति के सभापति शिवचंद्र चौधरी समितिक म्याद बढ़बाक संबंधी प्रस्ताव पेश केने छलथि। प्रदेशक आंतरिक मामला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव प्रदेश नंबर 2 विपद व्यवस्थापन कर बनल विधेयक 2075 ऊपर विचार कयल जाय के प्रस्ताव पेश केने छलथि। प्रदेश सभाक दोसर बैसार साउन 20 गते बजाओल गेल अछि। आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव विपद न्यूनीकरणक सवाल में प्रदेश सरकार प्रतिबद्ध रहल बतौने छथि। आसमान नेपाल से काल्हि जनकपुर में कयल गेल कार्यक्रम में प्रदेशक आंतरिक मामला तथा कानून मंत्री यादव प्रदेश नंबर 2 विपद जोखिम के सवाल में अति संवेदनशील लहर कहि कऽ जोखिम न्यूनीकरणक लेल सरकार प्रतिबद्ध रहल धारणा रखने छथि। ओ विपद जोखिम न्यूनीकरणक लेल नीति निर्माणक लेल सरकार विधेयक समेत प्रदेश सभा में प्रस्तुत क चुकल जानकारी करौलनि। हरेक सेशन में, हरेक सीजन में विभिन्न खालका विपदहरूबाट हामीलाई सामना गरिराख्नुपर्ने स्थिति छ। हेर्ने हो भने चिसो महिनामा शीतलहर आउँछ, सैकड़ों आम नागरिक को चाहिँ ज्यान गुमाउनु पर्ने स्थिति छ। त्यतिकै धनको पनि नाश हुने स्थिति छ। गर्मी महिनामा गर्मी हावा चल्छ, लु लाग्ने सम्भावना हुन्छ, घाना बस्ती छ, आग लागेको बढी सम्भावना हुन्छ र यसबाट थुप्रै जनधनको क्षति हुन्छ। नेपाल जल तथा मौसम विज्ञान विभागक उप महानिर्देशक राम गोपाल खरबुजाक अध्यक्षता में भेल कार्यक्रम में विज्ञ सब नेपाल में विपद जोखिम के संभावना आ व्यवस्थापनक विषय में प्रस्तुतिकरण केने छलथि। हैन, यो वर्ष म विस्थापित भएँ, म फेरि जोखिमयुक्त ठाउँमा गएर बस्छु, फेरि त्यहाँबाट पनि विस्थापित हुन्छु, मेरो जीवन कहिल्यै पनि सुरक्षित हुँदैन। यो अवस्थामा हामी छौँ। हेर्नुहोस्, नेपालको भूकम्पको अवस्था विश्व मानचित्रबाट हेऱ्यो भने, विश्वको चित्रलाई एकै ठाउँमा राखेर हेऱ्यो भने यस्तो देखिँदो रहेछ। त्यो रातो जति जति पनि रातो तपाईँ हामीले देख्छौँ त्यो सबै रातो भाग चाहिँ भूकम्पको उच्च जोखिममा रहेको ठाउँ स्थानहरू हो पृथ्वीको। उप महानिर्देशक खरबुजा विपद व्यवस्थापन में प्रदेश सरकार आ संघीय सरकारक स्वयं में आवश्यक रहला से कार्यक्रम के आयोजना कयल गेल बतौलनि। बिमर रहँदैन। यो चाहिँ के भन्दाखेरि जल यो विपद भनेकै त्यस्तो चिज हो कि यो एक्लैले समाधान गर्छु भनेर यो सम्भव छैन। सबैतिरबाट सबैले चाहिँ हामी चाहिँ सहकार्य गऱ्यौँ भने पक्कै पनि यो चाहिँ बाढीबाट हुन सक्ने जुन चाहिँ विपद छ त्यो विपदबाट चाहिँ हामी धेरै क्षतिको न्यूनीकरण, जीव ज्यानहरूको चाहिँ सुरक्षा गर्न चाहिँ हामी सक्छौँ। र चाहिँ यसमा चाहिँ हाम्रो स्थानीय निकाय, स्थानीय सरकार, प्रदेश सरकार र सङ्घीय सरकारहरूको बिचमा चाहिँ सहकार्य गर्ने, कसले के काम गर्ने, कसरी गर्ने, अहिलेको अवस्था के छ, ती अवस्थाबाट कसरी हामी चाहिँ सूचनाहरू प्राप्त गर्न सकिन्छ र त्यो सूचना प्राप्त गरेपछि हामीले के गर्ने, कसरी गर्ने भन्ने खालको कुराहरू चाहिँ अलिकति चाहिँ प्रभावकारी रूपमा चाहिँ गऱ्यौँ भने मलाई लाग्छ विपदबाट हामी धेरै, विपदबाट हुने क्षतिमा चाहिँ धेरै हामी न्यूनीकरण गर्न सक्छौँ। जेनाकि गत वर्ष 2074 में जे बाढ़ि जे आयल रहै ने सबसे बेसी प्रभाव रहे हमरा सबके जे 8 गो जिलाके जे जे गाउँपालिका आ नगरपालिका सब रहे, तो ओहि समयमे आसमान नेपालके तरफसँ सप्तरी आ रौतहटके 11,600 परिवारके सपोर्ट सब कयल गेल। तेहने करीब करीब 400 450 महोत्तरीके लोहारपट्टीमे सेहो सपोर्ट कयल गेल रहै। तेहने अनकीके जे जनवरी पुस माघके जे अपना सबके ठण्डक छलै पड़ल तहूमे 11,100 जते परिवारके एहिठाम सपोर्ट कयल गेल रहै। तो एकटा एकर बैक हिस्ट्री तऽ एहिसँ कथी भेलै आसमान नेपालके विपदमे कुछ करऽ पड़तै, काम करऽ पड़तै, ताहि ढङ्गसँ बहुते किसिमके तैयारी सब भेलै। आसमान नेपालक दिनेश शाह 2074 साल में मधेश में आयल बाढ़ि, शीतलहर आ आगिलगी सहितक विपद के बेर में कयल गेल सहयोग सँ प्रेरित भऽ कऽ एहन अखन रौतहट, सिरहा, सप्तरी में विभिन्न काज कऽ रहल जानकारी देने छथि। राष्ट्रिय जनता पार्टी नेपाल सरकार के देने समर्थन तत्काल फिर्ता नहि लेबाक स्पष्ट कयलक अछि। राजपाक नेता राजेन्द्र महतो सरकार के देने समर्थन फिर्ता लेबाक अवस्था नहि आयल प्रतिक्रिया देने छथि। ओ किछु दिन रुकबाक आ ओना करलो पर संविधान संशोधन लगायतक अपना सभक माग संबोधन नहि भेला पर सरकारक विषय में पुनर्विचार करब बाध्य हेबाक सेहो स्पष्ट कयलनि। संक्षिप्त प्रतिक्रिया दैत नेता महतो सरकारक सब काज करबाही के संतुष्ट होबऽ नहि सकलो पर अपना सबके माग संबोधन करबाक आशा रहल सेहो बतौलनि। ओ संविधान संशोधन करबाक अपना सबक माग संबोधन कर सरकार आल टाल केला पर सरकार विरुद्ध सड़क आ सदन दुनू ठामसँ संघर्ष कर बाध्य हेबाक चेतावनी समेत देलनि। भेटघाट र ज्ञापन पत्रले मात्र पुगेन भने चेतावनी पत्र दिने, अल्टिमेटम दिने सम्मको अवस्था आउन सक्छ र सडक सदनमा दबाब दिने कार्यक्रम आउन सक्छ, सडकमा दबाब दिने कार्यक्रम आउन सक्छ। तर अझ केही दिन पर्खौँ भनेर हामी पर्खिरहेको हो, गर्ला कि भनेर पर्खिरहेको हो। गरेन भने त दबाब दिनलाई जे जति गर्नुपर्छ सदनदेखि सडकसम्म त्यो हाम्रो बाध्यता हुन्छ त्यति बेला। तर अहिले नै आजकै दिनमा त्यो अवस्था आइसकेको छैन। अझ केही दिन हामी पर्खिन्छौँ, त्यति बेलासम्म पनि भएन भने फेरि सोच्नु पर्ला, पार्टी बैठक गरेर आवश्यक निर्णय लिन बाध्य हुन्छ। केही पर्खौँ अझ। नेता महतो सरकार संग 2/3 रहलासँ संविधान संशोधन हेबाक विश्वास सेहो व्यक्त कयलनि। सरकारक पार्टीक सांसद रेशमलाल चौधरी लगायत के नेता कार्यकर्ता ऊपर लगाओल गेल झूठ मुद्दा अखन धरि फिर्ता नहि लेल गेल पर नेता महतो के असंतुष्टि अछि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी प्रजातांत्रिक अध्यक्ष पशुपति शमशेर राणा सरकार जनता के आओर पीड़ा देबाक काज मात्र केने आरोप लगौने छथि। अध्यक्ष राणा अत्यधिक मूल्य वृद्धि आ कर बढ़ा कऽ तीनू तहक सरकार जनता के आओर पीड़ा देला बाद सरकार विरुद्ध आंदोलन के कार्यक्रम घोषणा करऽ पड़ल बतौने छथि। काल्हि काठमांडू में भेल कार्यक्रम में 2047 साल एम्हर के शक्तिशाली सरकार बनलो पर अपन अस्तित्व बचबैत दायित्व वहन कर नहीं सकल सेहो आरोप ओ लगौलनि। भएको छ त्यो विरोध प्रदर्शनी अहिलेको जुन चर्को महँगी नेपाली जनताले भोग्नु परिरहेको छ, जुन करको भार तीन तहको सरकारले गाउँपालिका, नगरपालिका, प्रान्त र केन्द्रीय सरकार भएर सबैको काम नेपाली जनताको ढाड सेक्ने र उनीहरूलाई कर थोपार्ने काम भइरहेको छ। यो कुराको हामीहरू चर्को विरोध गरेर 16 गते प्रदर्शनी गर्ने भएका छौँ। साथीहरू, अहिलेको परिस्थिति नेपालको लागि भलो हुनुपर्ने बेला 47 सालदेखि अहिलेसम्म सबभन्दा शक्तिशाली सरकार 2/3 को मत लिएर सरकारमा बसेको छ। तर यो सरकार जति शक्तिशाली भए पनि यसले आफ्नो अस्तित्व समेत बोध गर्न सकेको छैन। ठिक प्रतिकूल नेपाली जनतालाई करको भार थोपर्ने, महँगीले सताउने, अनेक किसिमको दुःख र पीडा दिने काम मात्र गरिरहेको छ। अध्यक्ष राणा सरकार अधिनायवाद तर्फ जा रहल सेहो दावी कयलनि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी प्रजातांत्रिक अगिला 16 गते बुध दिन महँगी नियंत्रण कर माग करैत सरकार विरुद्ध काठमांडूक माइतीघर मंडेला में प्रदर्शन करबाक घोषणा कऽ चुकल अछि। नेपाली कांग्रेस वर्तमान सरकार अधिनायवाद तर्फ उद्यत रहल कहि कऽ एकरा परास्त करबा लेल मजदूर शक्ति के एकजुट हेबाक में जोर देलक अछि। नेपाली कांग्रेस आबद्ध नेपाल ट्रेड यूनियन के राष्ट्रीय अध्यक्ष पुष्कल आचार्य मजदूर सबक समस्या समाधान करबाक लेल मजदूर एकताक विकल्प नहि रहल बतौने छथि। नवनिर्वाचित राष्ट्रीय समितिक अध्यक्ष तथा पदाधिकारी सबक सम्मान में सोमदिन ट्रेड यूनियन धुमसा आयोजना केने कार्यक्रम में अध्यक्ष आचार्य सरकार एकलौटी निर्णय क अधिनायवाद तर्फ अग्रसर रहल आरोप लगौने छथि। हामी सबै क्षेत्रका आफ्नै आफ्नै मुद्दा होला र ती सबै मुद्दालाई आवश्यकहरूले आफूले उठाउनु पर्नेछ। हाम्रो एफएसले र सबैको कमन सारा मुद्दाहरूलाई नेपाल ट्रेड युनियन काङ्ग्रेसले बोकेर अगाडि बढ्न तयार छ भन्ने चाहिँ यहाँहरूलाई प्रतिबद्धता जाहेर गर्न आदरणीय साथीहरू। सरकार बिना कारण हरेक क्षेत्र में हस्तक्षेप क मजदूर सहित संपूर्ण वर्ग के प्रभावित करबाक काज करैत आबि रहल कहि ट्रेड यूनियन कांग्रेस एहिके कोनो हालत में बर्दाश्त नहि करबाक चेतावनी देलनि। कार्यक्रम में सहभागी सब वर्षों से सेवा करैत आबि रहल अस्थायी शिक्षक सबके सरकार बेरोजगार करबाक दिस आगू बढ़ल कहि कऽ समाधानक प्रयास करबाक लेल ट्रेड यूनियन कांग्रेस के ध्यान आकर्षण करौलनि। ट्रेड यूनियन कांग्रेस धुमसाक अध्यक्ष महावीर दासक अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में नेपाल शिक्षक संघ धुमसाक अध्यक्ष राम स्नेह यादव, स्वास्थ्यकर्मी संघ धुमसाक अध्यक्ष राम गुलाम कर्ण, नेपाली कांग्रेसक नेता उमेश शाह, राम पल्टन शाह, अस्थायी शिक्षक संघर्ष समिति धुमसाक सचिव विनोद यादव सहित के व्यक्ति सब संबोधन केने छलथि। सरकार कार्यक्षेत्र में खटल समय मृत्यु भेल सैनिक परिवार के 7 वर्ष धरि पूरा पारिश्रमिक उपलब्ध करबाक व्यवस्था केलक अछि। उप प्रधान एवं रक्षा मंत्री ईश्वर पोखरेल कार्यक्षेत्र में खटल समय मृत्यु भेल सैनिक के परिवार के 7 वर्ष धरि पूरा पारिश्रमिक उपलब्ध करबाक व्यवस्था सहित सैनिक सेवा नियमावली 2069 के संशोधन कयल गेल जानकारी देने छथि। काल्हि सैनिक मुख्यालय भद्रकाली में आयोजित वीर गति प्राप्त केने सैनिक परिवार के एक दिनक कार्यशाला गोष्ठी में ओ पीड़ित सैनिक के परिवार के राहत देबऽ सरकार सैनिक सेवा नियमावली संशोधन केने सेहो स्पष्ट केने छलथि। बीतल अखाड़ 20 गते बैसल मंत्री परिषद के बैसार संशोधन केने नियमावली में कार्यक्षेत्र में खटल समय मृत्यु भेल सैनिक जवान एक त स्वतः बढ़ुआ करबाक व्यवस्था सेहो कयल गेल अछि। तहिना सैनिक जंगी कार्यवाही अथवा सेना परिचालन भेल समय आकस्मिक दुर्घटना में पड़ि अशक्त भेल सैनिक के एक त बढ़ुआ करबाक व्यवस्था सेहो कयल गेल अछि। उप प्रधानमंत्री पोखरेल पीड़ित सैनिक के परिवार के संबोधन कर सरकार लायक पड़ल सेहो बतौलनि। विभेदपूर्ण स्थिति थियो त्यसलाई अन्त गरिएको छ। अब नेपाली सेनाका परिवारहरू जो विभिन्न कारणले पीडित हुनुहुन्थ्यो त्यो विभेद अन्त गरिएको छ। यसको यो निवृत्ति भरण र उपदान सम्बन्धमा यसमा केही कुराहरू छन्। खास गरी कार्यक्षेत्रमा खटिँदा सैनिक जवानको मृत्यु भएमा एक तह बढुवा गरिने जुन व्यवस्था थियो हो त्यो चिज अब कायम राखिएको छ। हामीले यसरी अशक्त वृद्धि सम्बन्धमा त्यसमा पनि अब परिवर्तन भएको छ र त्यस्तो बेलामा कुनै सैनिक त्यो कर्तव्य पालन गर्दा गर्दै वीरगति प्राप्त गर्यो भने त्यसपछि उनको परिवारले जुन राज्यको तर्फबाट पाउनुपर्ने कुरा हो त्यसमा अब कुनै किसिमको भेदभाव नगरी त्यो पीडित परिवारले अब पाउने कुराको नियमावलीमा सुनिश्चित गरियो। हिजो यो थिएन, अहिले यो चिज गरिएको छ। त्यसरी बेपत्ता भएका सैनिक व्यक्तिको निवृत्ति भएर उपदान सम्बन्ध यो तेस्रो कुरा छ र समान सुविधा उपलब्ध सम्बन्धमा यो चारवटा मूलत विषयमा यसका भित्र थुप्रै कुराहरू छन्, म त्यो सबैतिर गइनँ। यो चारवटा विषय शीर्षकमा अब सैनिक नियमावली जो 2069 सालमा बनेको थियो त्यो सैनिक नियमावली अब परिवर्तन गरेर यो विषयमा देखा परेका सम्पूर्ण विभेदहरूलाई अब अन्त गरिएको छ। यो अन्त गरिएको छ भनिरहँदा कर्तव्य पालनाक सिलसिला में कोनो सैनिक बेपत्ता, अशक्त अथवा घायल आ मृत्यु भेल पर नजीक के परिवार निवृत्ति भवरण आ उपदान पेबाक व्यवस्था सेहो संशोधित संवैधानिक सेवा नियमावली में कयल गेल अछि। तहिना सरकार बेपत्ता, अशक्त अथवा घायल आ मृत्यु भेल सैनिक बेटा बेटी के शैक्षिक भत्ता उपलब्ध करबाक व्यवस्था सेहो कयलक अछि। प्रस्तावित प्रधान न्यायाधीश दीपक राज जोशी विषय में निर्णय लेब बैसल संसदीय विशेष समितिक बैसार फेरसँ काल्हि स्थगित कयल गेल अछि। समितिक काल्हि बैसल बैसार सेहो प्रस्तावित प्रधान न्यायाधीश जोशीक विषय में निर्णय लेब नहि सकलाक बाद बैसार बुध दिन धरिक लेल फेरसँ स्थगित कयल गेल अछि। विषय पर गंभीरतापूर्वक परामर्श भेल पर निष्कर्ष में पहुँचल नहीं सकला से बुध दिन फेर से बैसार बैसबाक निर्णय करऽ पड़ल समिति के ज्येष्ठ सदस्य लक्ष्मण लाल कर जानकारी दिलनि। साथ आज बसिया छ, विषय वस्तुमा छलफल गरेका छ र छलफल गरिकन हामीले निचोडमा अहिले नपुगेको कारणबाट आजको अहिलेसम्मको बैठक स्थगित छ। फेरि हामी पर्सि 3 बजेको लागि बस्दैछौँ। प्रस्तावित प्रधान न्यायाधीश जोशी विरुद्ध शैक्षिक योग्यता प्रमाणपत्र ऊपर प्रश्न उठला बाद समितिक सदस्य सब जोशी के प्रधान न्यायाधीश बनेबाक नहि बनेबाक दू पक्ष में विभाजित भेल अछि। बीतल बृहस्पति दिन देने सुनवाई में मुद्दा फैसलाक विषय में लगाओल गेल आरोप के प्रस्तावित प्रधान न्यायाधीश जोशी चित्त बुझबाक जवाब नहि देने आ न्यायालयक विशेष समय में सेहो स्पष्ट योजना पेश कर नहि सकल समितिक सदस्य सब के निष्कर्ष अछि। बैसार में नेकपाक सांसद सब प्रस्तावित प्रधान न्यायाधीश जोशी विरुद्धक निवेदन गंभीर प्रकृति के देखल गेल कहि प्रधान न्यायाधीश में अनुमोदन कर नहि सकबाक धेरक धारणा रखने समिति के एक सदस्य बतौने छथि। एमहर प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसक सदस्य सब प्रस्तावित प्रधान न्यायाधीश जोशीक विषय में निर्णय लेबऽ विलम्ब नहि कयल जेबाक धारणा रखने छथि। प्रस्तावित प्रधान न्यायाधीश शैक्षिक योग्यताक प्रमाणपत्र आ फैसला सब विवाद में पड़ल तथा समिति के न्यायालय के कोना आगा बढ़बाक कहल स्पष्ट योजना सेहो पेश कर नहि सकल कहि नेकपाक सांसद सब असंतुष्ट छथि। प्रधान न्यायाधीश में प्रस्तावित जोशीक सिफारिश फिर्ता कराबऽ नेकपा आ सरकार के समर्थन देने राष्ट्रीय जनता पार्टी सहित मिलाकऽ समिति के 2/3 मत अछि। सरकार सिंहदरबार भीतर बाल श्रम प्रयोग में रोक लगौलक अछि। श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री गोकर्ण बिष्ट सरकार काल्हिसँ लागू होबऽ जकाँ कहि कऽ सिंहदरबार भीतर बाल श्रम प्रयोग में रोक लगाबऽ के कड़ा निर्देशन देने छथि। ओ सिंहदरबार भीतरे बाल श्रम प्रयोग भऽ रहल पाओल गेलाक बाद प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालयक निर्देशन में अपनासँ बाल श्रम प्रयोग में प्रतिबंध कराबऽ कड़ा निर्देशन देबऽ पड़ल सेहो बतौलनि। मंत्री बिष्ट सिंहदरबार भीतर बाल श्रम भेल पाओल गेल पर कार्रवाई करबाक चेतावनी सेहो देने छथि। सरकार 2082 साल भीतर बाल श्रम निवारण करबाक लक्ष्य लेने अछि। मंत्री बिष्ट एहि लक्ष्य पूरा कर बाल श्रम निवारणक लेल व्यवस्थित कार्ययोजना अनबाक घोषणा सेहो कयलनि। काल्हि काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ जोखिम युक्त बाल श्रम 2079 भीतर समाप्त कऽ लेबऽ सरकार के देश भरि अनुगमनक काज के तीव्रता देबऽ योजना आनने सेहो बतौलनि। स्वस्थ बनाउने सन्दर्भमा सरकार गम्भीर छ। सरकारको तर्फबाट बाल श्रम निवारण योजना पारित भइसकेको छ। केही अत्यन्त जोखिमपूर्ण र शोषणमूलक बाल श्रमलाई विक्रम सम्वत 2079 सालसम्म र सम्पूर्ण प्रकारको बाल श्रमलाई 2082 सम्म अन्त्य गर्ने घोषणाका साथ सरकार अगाडि बढेको छ। यो घोषणा केवल घोषणाको लागि होइन, यो घोषणा व्यवहारमा कार्यान्वयन गर्नको लागि सरकारले पुरै योजना बनाएको छ। हरेक क्षेत्रको बाल श्रमलाई न्यूनीकरण गर्दै सम्पूर्ण हिसाबले निवारण गर्नको लागि सरकारले यसको प्रभावकारी कार्यान्वयनको लागि व्यवस्थित कार्ययोजना ल्याउनेछ, त्यसको प्रभावकारी ढङ्गले कार्यान्वयन गर्नेछ। सिंहदरबारभित्रका कतिपय प्रसङ्गहरू चले। प्रधानमन्त्री कार्यालयबाट, श्रम मन्त्रालयको तर्फबाट ती सबै कुराहरूलाई सम्पूर्ण हिसाबले रोक लगाउनको लागि निर्देशन भइसकेको छ र त्यसको प्रभावकारी अनुगमन गरिनेछ र कहीँ कतै त्यो प्रकारको समस्या देखियो भने त्यसलाई गम्भीरता साथ सरकारले लिनेछ। कार्यक्रम में ईटा व्यवसायी सब आइ काल्हिसँ लागू करैत अपन उद्योग में बाल श्रम प्रयोग नहि करबाक घोषणा केने छथि। 2082 साल भीतर देशसँ बाल श्रम निवारण करबाक सरकार के घोषणाक साथ देबऽ अपना सब सेहो बाल श्रम प्रयोग नहि करबाक घोषणा केने नेपाल ईटा उद्योग महासंघक अध्यक्ष महेंद्र बहादुर चित्रकार जानकारी देलनि। ओ देश के बाल श्रम रहित बनबाक अभियान में सब संग सहकार्य कऽ आगाँ बढ़बाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केने छथि। विक्रम सम्वत 2079 सम्म अमर्यादित र शोषणयुक्त बाल श्रमको अन्त्य गर्ने र 2082 सम्म सबै प्रकारका बाल श्रम निवारण गर्ने तोकिएको छ। अत यो बृहत राष्ट्रिय लक्ष्य समयमा नै हासिल गर्न गराउन मुलुकभरका सबै इट्टा व्यवसायीको तर्फबाट नेपाल इट्टा उद्योग महासङ्घ माननीय श्रम मन्त्री रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मन्त्रीज्यूको समुपस्थितिमा आज मिति 2075 श्रावण 14 गतेदेखि मुलुकभरका इट्टा उद्योगमा कुनै पनि प्रकारको बालश्रमको प्रयोग गर्न नपाउने साझा प्रतिबद्धता व्यक्त गर्दै घोषणा गर्दछौँ। बालश्रम निवारण नेपाल सरकार, प्रदेश, स्थानीय तह र तथा निजी उद्योगी व्यवसायी सबैको सहकार्य, सहयोग र समन्वयद्वारा नेपालबाट सबै प्रकारका बालश्रम पूर्ण रूपमा निवारण गरी मुलुकलाई बालश्रम रहित बनाउने अभियानमा हामी सबै दृढतापूर्वक लागि पर्ने विश्वास समेत दिलाउँछौँ। मंत्री विष्ट बालश्रम प्रयोग नहि करबाक ईंटा व्यवसायी सबके प्रतिबद्धताक स्वागत करैत उद्योगी सबसँ बालश्रम प्रयोग में रोक लगबाक काज में विलम्ब नहि कयल जेबाक बतौलनि। नेपाल में अखन करीब 1101 टा ईंटा उद्योग सब रहल अछि। काठमांडू उपत्यका में मात्र 110 टा ईंटा उद्योग रहल कहि कऽ ईंटा उद्योगी सब आब ओहि में बालश्रम प्रयोग नहि करऽ सामूहिक अभियान संचालन करबाक प्रतिबद्धता जनौने छथि। अपन समाचार के अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर से। 4 महीना में विपदक घटना में देश भरि 455 गोटे के मृत्यु, बाढ़ि से सबसे बेसी 272 गोटे के जान गेल तथ्यांक सार्वजनिक। बाढ़ि जेहन विपद व्यवस्थापन सहित विषय में ध्यान देब सांसद सबसे प्रदेश सरकार के ध्यान आकर्षण, सरकार प्रतिबद्ध रहल कथन। सरकार के देने समर्थन तत्काल फिर्ता नहीं लेबाक राजपा से स्पष्ट, किछु दिन रुकबाक अध्यक्ष मंडलक सदस्य महतो के कथन। कार्य क्षेत्र में खटल समय मृत्यु भेल सैनिक परिवार के 7 वर्ष धरि पूरा पारिश्रमिक देबाक व्यवस्था कयल गेल। आ प्रस्तावित प्रधान न्यायाधीश जोशीक संसदीय सुनवाईक निर्णय अखनो नहि आयल, बेर बेर बैसार स्थगित। बेस तऽ अपन समाचार अखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।